सब्जी में बुकनी नहीं दिया बेसी, नहीं तो मार मेजमान से काल के पेट झाड़ा लगते। अगर चौवाठ नहीं ना बने ना छी। दही मेजमान से आयल से बढ़िया से एकरा इसका भोजन करा। मैं नून ले भी कहाँ खेलियो पना टेस्ट करबो तब ना नूनगर छो कि अनून छो कि मीठ नून छो। हाँ ठीक छे तो टेस्ट करी ना। तू असगरे टेस्ट करबी गा हमरो कथी कर पना हमरा टेस्ट कर दे तब सब कोई खइहा। लोटा पानी ला के आ। ले तो छै ने बढ़िया मैया सब चीज ठीक छै। हमार कनिया में बड़ी होशगर छै खाना बनबै में। होशगर की होशियार छो। वाह ओ ठीक कहली होशियार होशियार। होशियारो से बेसी बढ़िया छो काबिल। तते बुद्धि भए गेल छै ने बियाइत जकरा उड़ियाइत रहै छै। हमरा भगवान मुल्कल लोक अगर कनिया देखलक कहै छै कि होश नहीं छै। नहीं नहीं से नहीं मैया बढ़िया तोरा के यार होशियार। हाँ होशियार बुधियार गड़बड़ा गेलै बजे में होशियार कहै छै कि होशगर कहै छै मैया के बक होशियार बुधियार छौ। ए ले नून लेबी त नहीं लेबी? नहीं सब चीज ठीक। भैया मरचा चटनी लेबी? हां चौवाठ चौवाठ बुझला मरचा चौवा करने जे चौवाठ दो मरचा मरचा चटनी त आरो तरी में जैसे सर्दी सैटा निकल जा से मरचा कहीं ना नहीं। अच्छा हेते ले के आबै छी करुआ मरचा ले के या ई कथी छो तीन कोनमा हरियर का मरचा लेब। अच्छा ले ललका मरचा लेबी गे? नहीं ले चल ललका मरचा। त हरियरका लेबी? नहीं ले मरचा खेबे न करतौ। बेसी करू लगै छौ तोरा से? करू लगै छै ना त बुकनी ना हालल छै ओइमे। भैया मरचा हरियरका एकटा से तो आदमी चावल मरचा खाइ छै डबल दूटा ला ना। तू तिरपल खो ना तीनटा ले ना। अरे मरचाई के धिया पुता बच्चा दे। हाँ एकटा पठरू देलियो। हाँ हाँ ले आय तरी में मैया तू लेबी? हमरा मरचाई के दांत नै सहै छै बड़ करू लगैया। मुरे दांत सहै छौ कहै छौ अथी काल काटल नै है गुड़ छै। अच्छा ठीक छै लेखो लुटना के सार छै ना या। हां हां उ कुटुमे जे थुथुन झाड़े वाला। हां कुटुम सएह छौ। हाँ हाँ थुथुन झाड़ैत रहै छै सड़ा सेट दैत रहै छौ। मैया भात लेबी ना? नहीं गो नहीं लेबा भात। कनिया दे दे। कनिया कथी ल दे देबे भरि तार खो ना। जतबे लगते लाद में ओतबे न देबा। ई थोड़ा मरचाई दाली दरे कोनो ई होटल के चौर छै जे अथी उ कथी के जे ओइ में सिझेना रहै छै सोडा सोडा। हां त कोनो सोडा में सिझल छै जे पेट हड़हड़े तो आ गड़गड़े तो तोहर। ए एते कस के बाते परसे कलाम के जे लड़ा करे आयल छै भैया। हमरा त देखै में लगै छै ई आदमी केहे सुंदर आ काम भरि से कर लगै छै पूरे छोट। मैया हमर अथी मुंह में बहुत हाथ धकेल देने रहे। देखली मुंह में ढाठे धकेल देलकै हाथ के काट कर ले टांग देने नहीं दियो हमरा। है कनियो लिए ना जाइए दियो तो दे हाथ उहे ने या कमे दाओ नहीं देबे त नहीं दियो। हेयो दाल कहिया ला के एबे काल? दाल सठि गेल छै नहीं था छौ? है नहीं सठल छै दाल ला के दाल। हां बेबरा कते नीक छै कते प्यार से खिबै छै कहता कते प्यार से खिबै छै। बड़ी सुरब घर छै बेचारा मगर जो कुछ कहे बड़ा हिलसगर छै। कथी छै बाबू दिल का खुला हिलसगर छियै हम। हिलसगर हिले। हां हिलसगर त हम पहले सीधा छी तू। आ हा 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 बहुत सीधा। भगवान तोरा कल्याण करू। मैया दाल देबो ना? नहीं नहीं हमरा दाल एकरा दे। भैया दाल काल खेबी त नहीं हेतो। ई छोड़ा बड़ दाल सोटे छै ई छोड़ा दाल सुरका छी। गैस्ट्रिक बीमारी न छै एकरा के? नहीं नहीं गैस्ट्रिक के लाबे वाला दाल खाइयो ले छै एक बाटी उठा ले छै पियो ले। जकरा गैस्ट्रिक है छै ने मैया उ दाल बेसी खाइत रहै छै। कमे दाम। हाडा कट्ठा छी एहन हर चीज कहैत रहै छी कमे देब कमे देब। अरे कमे खाइ छै तऽ शरीर में लगै छै सोन थाय। पूर पूर वही चौड़ी के दै छै। पेट नहि भरै छौ तऽ मुँहो नहि दुखाइ छौ, खो ने जल्दी जाड़ भेल।